ई माउस भौजीके हाथके अइ आओर अल्टीमेट बनेने हेती, कियाकि ओ बनबै छथिन एक नम्बर खाना। ई माउस अहाँके बेसी नहि लेबै, कियाकि देख कऽ बुझा रहल अइ कनि करू। वेज नॉन वेज, मांसाहारी शाकाहारी। बेन आयल छलैए तऽ पप्पा अपन हिस्सा खा लेला है, हमर हिस्सा करू छै पप्पा, हमर हिस्सा छोड़ि देला है। माउस भात आ रोटी, मतलब चावल और रोटी दुनू लेलहुँ हेँ, कियाकि शाकाहारी मांसाहारी दुनू लेबै। आओर हैया पनीर, पनीरो आबि गेलै। माउस सङ्गे पहिले पनीरके टेस्ट करै छी। आइ हम शाकाहारी आ मांसाहारीमे रेट करबै जे कोन बढ़िआँ छै। एक नम्बर माउस आ रोटी। पनीर बहुत सुन्दर बनल है, अति उत्तम, लेकिन माउस ओहिसँ बेसी नीक छै। अखनके मौसममे अहाँके मिठाइसँ बढ़िआँ आम। रवि छै आओर रातिके समय, तऽ अहिना निकलि गेलियै कनि घुमै लेल। 11:25 भेलै आओर हम समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ हम दिनमे गेल छलहुँ हेँ माउस खाय लए आओर रातिमे सेहो हमर भौजी एलथि तऽ माउस पठेलथि आओर घरमे बनल छै पनीर। मतलब रवि भऽ गेलै भरि पेट खाना। ई वीडियो अहाँ सबके मंगलके भेट रहल अइ, लेकिन ई वीडियो रविके छै। आओर एकटा चीज आओर बता दी जे हरदम वीडियो पहिलेके रहै छै, अहाँ सबके बादमे भेटैए, कियाकि ओहि दिन शूट कऽ कऽ एडिट कऽ कऽ पोस्ट केनाइ सम्भव नहि छै। बाँकी चलू देखबै छी माउस आओर पनीरके व्लॉग, बनल रहू। शाकाहारी मांसाहारी दोनों के लिए है। अहाँके बेन आयल छलैए तऽ पप्पा अपन हिस्सा खा लेला है, हमर हिस्सा करू छै पप्पा, हमर हिस्सा छोड़ि देला है। माउस पनीर अहाँके सेहो हम देखबै छी। ई छै पनीर, ई पनीर अहाँके बटर पनीर घर पर बनल है, देख सकै छियै। दुकानमे खेबै तऽ 90% टाइम अहाँके अरारोट भेटत, कियाकि पनीर 400 रुपए किलो छै, माछ ताछ सब महग। हमर ई माउस, लेकिन आइ हम दुनू ट्राई करबै, वेज नॉन वेज, मांसाहारी शाकाहारी। भात आ रोटी, मतलब चावल और रोटी दुनू लेलहुँ हेँ, कियाकि शाकाहारी मांसाहारी दुनू लेबै। आओर हैया पनीर, पनीरो आबि गेलै बनि कऽ। माउस तऽ इम्हर नहि रखा सकैए, कियाकि माउस मांसाहारी चीज छै, ताहि दुआरे माउस अलाउड नहि छै किचनमे, तऽ माउस जेतै बाहर। तऽ ई माउस भौजीके हाथके अइ आओर अल्टीमेट बनेने हेती, कियाकि ओ बनबै छथिन एक नम्बर खाना। ई माउस अहाँके बेसी नहि लेबै, कियाकि देख कऽ बुझा रहल अइ कनि करू खतरनाक सीनावला पीस छै। माउस ठीक छै, कनि ग्रेवी तरी, सॉरी माउसमे ग्रेवी अंग्रेजमे। आओर ई अइ हमर अजुका खाना, देखियौ ये शुद्ध देसी खाना, शाकाहारी लोगों के लिए शाकाहारी चीज़, मांसाहारी लोगों के लिए मांसाहारी चीज़। आब अहाँ बताउ कमेंटमे जे अहाँ वेजिटेरियन छी कि नॉन वेजिटेरियन। चलू आब देखबै छी। माउस सङ्गे पहिले पनीरके टेस्ट करै छी। आइ हम शाकाहारी आ मांसाहारीमे रेट करबै जे कोन बढ़िआँ छै। एक नम्बर। आब अहाँके माउस सङ्गे रोटी। हमर माँ पाछूसँ रङ्ग बिरङ्गके गप बाजि रहल अइ, लेकिन ओहिपर ध्यान नहि दियौ तऽ बेसी बढ़िआँ छै, ध्यान कम देल जाय तऽ। माउस आ रोटी, पनीर बहुत सुन्दर बनल है, अति उत्तम, लेकिन माउस ओहिसँ बेसी नीक छै, माउसमे कोनो कॉम्प्रोमाइज नहि। तऽ पहिले पनीर खा ली। जानवरके आदत होइ छै नीक चीज पहिले खायत, खराब चीज बादमे। आ नीक आदमीके आदत छै जे खराब चीज पहिले, नीक चीज बादमे। आब अहाँ सोचियौ जे जे पहिले नीक चीज खायत, आब मनुख नहि छथि तऽ मनुख रूपी अपने बुझि गेल हेबै, कमेंटमे कहि देबै। बाँकी पहिले पनीर खतम कऽ लै छी की आ ब्लॉगमे बनल रहू आगाँ। आइ तऽ रविए भी तरह ने सोमोवला एहिमे जोड़बै से कहू। दिनमे हम अहाँके होटलमे खा कऽ आयल रही आओर इएह अन्तर छै, होटलमे अहाँके एहन सिद्ध नहि भेटत जो घरपर भेटत, जाहि दुआरे डाइजेशनमे कनि प्रॉब्लम भऽ सकैए। बाँकी हिनको जे देने छथिन तड़क भड़क से कोनो होटलवलाके कान काटि सकै छै, नो डाउट। करू तेहन छै जे पसीना छोड़ा देलकैए, लेकिन खायमे मजा आबि रहल छै। ओ नहि कहै छै रहलो नहि जाय सहलो नहि जायवला, घीचऽ पड़ै छै। एक नम्बर छै बनल। अखनके मौसममे अहाँके मिठाइसँ बढ़िआँ आम, मासु भातके बाद एकटा आम जे 2टा आम 4टा आम हमरा काटि कऽ भेटल जे खायके खा लिअ, एकदम प्रसन्न भऽ जाउ। गेस करू कोन कोन आम छै एहिमे। पसीना बाहर भऽ गेल मासु खाइत खाइत। हम ओना स्वाद नहि खराब करै छी, मासुके बाद मिठाइ तिठाइ नहि खाइ छी, लेकिन मासु 12 महीना भेट जेतै, आम नहि। आओर अपन गाछके तऽ नहि। आम खायब फेर आगाँ ब्लॉग देखायब। एक नम्बर भोजन भात भऽ गेलैए। आओर चलू एक चक्कर घुमि कऽ आबी, अहिना बस शौक है घुमि कऽ आबै छी। देख लियौ 10:30 11 बाजि रहल है, चलल जाय, अबै छी घुमि कऽ। रवि छै आओर रातिके समय, तऽ अहिना निकलि गेलियै कनि घुमै लेल। तऽ बुझल नहि है कि कतहु जाइके नहि है, अहिना हमरा कनि पसन्द अइ ड्राइव केनाइ। बस अहिना कनि दूर गाड़ीसँ घुमि कऽ फेर गाड़ी लगा देबै। मतलब ई एकटा होइए ने जे हमरा एकटा शान्ति सुकून भेटैए ड्राइविंगमे, पता नहि किया। भऽ सकैए ई किछु लोकके अजीब लागै, किछु लोकके बुड़बकइ लागै, लेकिन ठीक छै, हमरा नीक लगैए आओर हम अपन अपना नीक लगै ई काज करै छी। बस किछु दूर जायब फेर घुमि कऽ आबि जायब। चलू अहिना समय देख सकै छियै 10:48, मोटा मोटी 11 बाजैवला अइ आओर हम निकलि गेलहुँ हेँ अहिना घुमै लए। आओर अहाँके ई रातिके रोड एकदम खाली, एकदम मीडियम स्पीड, कोनो बहुत बेसी स्पीड नहि, 40के स्पीड अइ, 40-50 पर। आओर अहाँ सबके हम ई व्लॉग देखा रहल छी तऽ एकदम स्लो म्यूजिक कोनो पुरान जगजीत सिंह ई सबके बजायब आओर बस किछु देर बाद घुमि कऽ घर वापस चलि जायब। बस चलै छी, देखियौ अहिना मतलब सफ़र पे चले हैं बट मंजिल पता नहीं है, मंजिल यही है कि सुकून मिलना चाहिए, फिर घूमि कऽ वापस घर। हमरा दरअसल कनि इहो देखैके रहै कि जिमके गेट खुजल छै, कियाकि गेट नया चेंज भेलैए, जाम कयल छै तऽ ओतऽ किछु लगा देल गेलैए। बस तऽ ई भरि राति खुजल रहतै तऽ रिस्की छै, पूरा राति ई खुजल रहतै तऽ रिस्की छै। ताहि दुआरे हम स्पेशली एकरा कहि सकै छियै जे देखैयो लए एलियै जे केहन छै। बाँकी तऽ ड्राइव पर जेबे करबै, कनि घुमबै जरूर। देख रहल छियै इहो एकटा विजिट कऽ लेलियै, देख लेलियै जे ठीक छै कि नहि। ऑल राइट, 11 बजे रातिमे हम गाड़ी लगा कऽ ठाढ़ छी ऑन हाईवे। इस कारण एकेटा छै जे हमरा ई देखैके रहै ई जाम जे भी छै, कियाकि अन्दर हमर एतऽ 25-30 लाखके सम्पत्ति पड़ल अइ, तऽ जरूरी छलै देखना। खैर देखियौ होइए ई भऽ चुकल अइ, चलल जाय। सुन्दर लागै छै लेकिन एकर DRL। गाड़ी स्टार्टे है, फेर निकलबै लम्बा पर। देखियौ टाइम भऽ गेलै अहाँके 11 ऑलमोस्ट बाजि गेलै। चलू आब घुमि कऽ वापस घर चल जाय। ई सबटा चीज एकदम सही छै, कोनो दिक्कत नहि छै। देख लिअ हम कतऽ आबि गेलहुँ हेँ। अगर इम्हर जायब तऽ जयनगर आओर इम्हर जायब तऽ मधुबनी। चलू जयनगरे वाला रूट पकड़बै, कनि दूर घुमि कऽ आबि जेबै। 11:25 भेलै आओर हम वापस घर लौट गेलहुँ हेँ। मतलब बेसी देर नहि घुमलहुँ, आधा घंटा 40 मिनट के ड्राइव रहे। 40 मिनट के बाद वापस अपन आशियाना, अपन ठिकाना, अपन घर। चलू आब ई व्लॉग अखनका तऽ अखन आगू चलैत रहत। मतलब ई रवि हमर एते बढ़िआँ रविके दिन आइ खतम भऽ गेल, तऽ आब ई सोम होइवला बहुत जल्दी। देखियौ चलल जाय घर, गाड़ी बंद। Good night.